नमस्कार, जानकी एफ एम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। नेपाल आयल निगम पेट्रोलियम पदार्थ में फेर से कैलक मूल्य वृद्धि। जनता के बहुदलीय जनवाद के अपना अपना हिसाब से व्याख्या नहीं कर एमाले महासचिव पोखरेल द्वारा पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सबके आग्रह। जापान में पुनः सुनामी आवश्यकक चेतावनी देलक मौसम विज्ञ सब। भारतक उत्तर प्रदेश में रेल दुर्घटना, कतेको आदमी के जान जाय के आशंका। समाचार विस्तार में नेपाली कांग्रेसक नेता डॉक्टर मिनेन्द्र रिजाल कांग्रेस के नेतृत्व में सरकार बना कऽ मात्रे शांति आ संविधान संभव रहल दावा कयलनि अछि। माओवादी आ एमाले नेतृत्वक सरकार असफल भऽ चुकल कहैत ओ शांति प्रक्रिया आ संविधान कांग्रेसक नेतृत्व में शुरू भेलाक बादो 3 वर्ष धरि अवरुद्ध भेलाक कारणे आब ओहि के सम्पन्न करक लेल सेहो कांग्रेस के नेतृत्व में मात्र संभव रहल बतौलनि अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में रिजाल 5 सूत्रीय सहमति अनुसार प्रधानमंत्री झलनाथ खनाल के तत्काल राजीनामा दऽ कऽ सहमति के लेल मार्ग प्रशस्त करबाक चाही बतौलनि अछि। कांग्रेस के नेतृत्व शुरू होइते भावी प्रधानमंत्री के नाम तय हैत कहैत ओ कांग्रेस सँ शेरबहादुर देउवा आ रामचंद्र पौडेल मध्य केओ प्रधानमंत्री बनि सकैत छथि ओ बतौलनि। माओवादी शांति आ लोकतंत्र के बाट में चलऽ नहि चाहलाक बाद शांति प्रक्रिया आगा बढ़ नहि सकल हुनक कहब छलनि। माओवादी हिंसा के बाट नहि छोड़ऽ धरि संविधान निर्माणक काज होबऽ नहि सकत ओ दावा कयलनि अछि। ओ कहलनि, शांतियो में जायब आ हथियार सेहो राखब कांग्रेस के मान्य नहि अछि। माओवादी के हथियार आ राज्य सत्ता कब्जा के रणनीति परित्याग करऽ पड़त ओ बतौलनि अछि। संचार मंत्री एवं माओवादी नेता अग्नि सापकोटा उपाध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई के प्रधानमंत्री बनावक विषय में पार्टी भीतर बात नहीं भेल दावा कयलनि अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार में सापकोटा नेतृत्व के विषय में विमर्श करक समय नहीं भेल बतौलनि अछि। अध्यक्ष प्रचंड सरकार के नेतृत्व करक सोच में नहीं रहल कहैत ओ उपाध्यक्ष भट्टराई मात्रे नहीं दोसर उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण सेहो प्रधानमंत्री बनि सकैत छथि बतौलनि। सहमति के सरकारक लेल माओवादी के दाबी रहत कहैत ओ शांति आ संविधान निर्माण में ईमानदारिता देखाओल गेल तऽ कांग्रेस के नेतृत्व सेहो स्वीकार कयल जा सकैत अछि ओ बतौलनि। कांग्रेस के कारण शांति प्रक्रिया अवरुद्ध भेल कहैत ओ माओवादी सकारात्मक निर्णय कयने समय कांग्रेस द्वारा आंदोलन के घोषणा केनाइ सँ एहन आशंका बढ़ल ओ दावा कयलनि अछि। मंत्री सापकोटा पार्टी भीतर के विवाद समाधान के लेल माओवादी केंद्रीय समितिक बैसार महाधिवेशन में जाय के निर्णय करत जानकारी देलनि अछि। नेपाल आयल निगम पेट्रोलियम पदार्थ के मूल्य फेर से बढ़ौलक अछि। निगम के संचालक समिति के बैसार आइ से डीजल आ मट्टी तेल में प्रति लीटर 5-5 रुपया मूल्य वृद्धि कयलक अछि। 2 सप्ताह पहिने मात्र निगम पेट्रोल में 5 रुपया मूल्य वृद्धि केने छल। आयल निगम के बेर बेर एहन मूल्य वृद्धि से सर्वसाधारण मड़का में पड़ल अछि। मूल्य वृद्धि संगहि डीजल आ मट्टी तेल के एकहि मूल्य 73.5 रुपया प्रति लीटर भेल अछि। एमाले महासचिव ईश्वर पोखरेल जनता के बहुदलीय जनवाद के अपना अपना ढंग से व्याख्या नहीं करब पार्टीक नेता तथा कार्यकर्ता सबके आग्रह कयलनि अछि। नेपाल ट्रेड यूनियन महासंघ जी फंड के राष्ट्रीय महाधिवेशन प्रतिनिधि परिषद के दोसर बैसार के आइ संबोधित करैत महासचिव पोखरेल जनता के बहुदलीय जनवाद संबंध में नेता से लऽ कऽ कार्यकर्ता धरि के बुझाइ में एकरूपता नहि भेला से दोसर आदमी पार्टी विचार विहीन रूप में चलल आरोप लगौने बतौलनि अछि। ओ राष्ट्र समाज के शांतिपूर्ण रूपांतरे जनताक बहुदलीय जनवाद के मुख्य बात रहल आ ई रूपांतरण आर्थिक, सामाजिक आ राजनीति रहल उल्लेख कयलनि अछि। विगत में पार्टी भीतर परिस्थिति अनुसार जनता के बहुदलीय जनवाद के व्याख्या कऽ कऽ सत्ता में गेलाक कारणे एखन पार्टी के विचार विहीनताक आरोप सह पड़ि रहल पोखरेल बतौलनि अछि। नेपाली सेना सैनिक कल्याण कोष के रुपैया दुरुपयोग नहि भेल स्पष्ट कयलक अछि। आइ सार्वजनिक लेखा समितिक बैसार में प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूंग कल्याण कोष के गतिविधि पारदर्शी रहल बतौलनि अछि। ओ कोषक गतिविधि समेटल गेल प्रतिवेदन प्रत्येक वर्ष संसद के लेखा समिति में बुझबैत आयल जानकारी देलनि। कल्याण कोष देखक जिम्मा पौने सहायक रथी कुलचंद्र थापा कोष में एखन 16 अर्ब 86 करोड़ रुपैया मौजूद रहल बतौलनि अछि। ओ समस्याग्रस्त बैंक में कोषक रकम रहलाक बादो डूबऽ नहि देबक लेल पहल शुरू केने बतौलनि अछि। समस्याग्रस्त नेपाल विकास बैंक में 32 करोड़, यूनाइटेड में 6 करोड़ आ समझना फाइनेंस में 1 करोड़ 66 लाख रुपैया कोष के निक्षेप अछि। समितिक बैसार में रक्षा सचिव नवीन घिमिरे तथा उच्च सैन्य अधिकारी सबके सहभागिता रहल छल। सेंट्रल जेल में रहल एकटा कैदी आइ भोर आत्महत्या कयलक अछि। गैरा के खाल तस्करी के आरोप में थाना में रहल गणेश बहादुर तमांग आत्महत्या कयलक अछि। जेलर तीर्थ भट्टराई के अनुसार भोरे शौचालय गेल तमांग डाँड़ में रहल डारा डोर गर्दन में लगा कऽ आत्महत्या कयलक अछि। तमांग के विगत 20 गते चितवन कारागार सँ सेंट्रल जेल पठाओल गेल रहैक। ओ कैंसर पीड़ित सेहो छलथि। जापान के उत्तर पूर्वी क्षेत्र में बीतल राति 7.1 रेक्टर स्केल के भूकंप अयलाक कारणे मौसमविद सब पुनः सुनामी आवश्यकक चेतावनी देलक अछि। सुनामी के चेतावनीक बाद फोकुशिमा क्षेत्र में रहल आणविक क्षेत्र के कम्हार सब के आन स्थान मे पठाओल गेल अछि। एहि सँ पहिने ओहि क्षेत्र मे विगत मार्च मे 9 रेक्टर स्केल भूकंप गेला सँ पैघ जनधन के क्षति भेल छल। भूकंपक फुकुशिमा स्थित आणविक केंद्र मे क्षति पहुंचौलाक बाद विकिरण चुहावट भेल छल। भारतक उत्तर प्रदेश के फतेहपुर जिला में मालवा स्टेशन से कनिक पहिने हावड़ा दिल्ली कालका एक्सप्रेस के 13 टा डिब्बा पटरी से उतरि गेल, जाहिमे कतेको आदमी के जान जाय के आशंका अछि। ई दुर्घटना दुपहरिया 12:30 बजे भेल अछि। इलाहाबाद पुलिस महानिरीक्षक जावेद अख्तर बतौलनि जे एखन धरि 20 टा शव निकालल जा चुकल अछि आ मृतक के संख्या आओर बढ़ि सकैत अछि। मुदा एकटा स्थानीय पत्रकार बीबीसी के देने जानकारी अनुसार 35 टा शव निकालल जा चुकल अछि। ई दुर्घटना मालवा स्टेशन के नजदीक कानपुर आ इलाहाबाद के बीच में भेल अछि। रेलगाड़ी के ड्राइवर स्थानीय पत्रकार के देने जानकारी अनुसार सिग्नल बदलऽ वाला कर्मचारी के गलती के कारण रेलगाड़ी पटरी से उतरल अछि। एम्हर रेल राज्य मंत्री मुकुल राय दुर्घटना में मारल गेल परिवार के 5-5 लाख आ घायल सबके 1-1 लाख रुपया देबक घोषणा कयलनि अछि। तहिना जकरा कनिक मनिक चोट लागल अछि ओकरा सबहक लेल 25-25 हजार रुपया देबक घोषणा कयलनि अछि। भारत के रेल नेटवर्क दुनिया के सबसँ पैघ नेटवर्क में सँ एक अछि। भारतीय ट्रेन में प्रत्येक दिन 1.25 करोड़ सँ बेसी लोग सफर करैत अछि। भारत में प्रत्येक वर्ष 300 रेल दुर्घटनाक औसत अछि, जाहिमे बीतल वर्ष आ ई वर्ष भीतर भेल पैघ रेल दुर्घटना में करीब 150 आदमी के मृत्यु आ 300 सँ बेसी आदमी के घायल भेल तथ्यांक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। नेपाल आयल निगम पेट्रोलियम पदार्थ में फेर से बढ़ेलक मूल्य। जनता के बहुदलीय जनवाद के अपना अपना हिसाब से व्याख्या नहीं कर एमाले महासचिव पोखरेल द्वारा पार्टीक नेता तथा कार्यकर्ता सबके आग्रह। जापान में पुनः सुनामी आवश्यकक चेतावनी देलक मौसम विज्ञ सब। भारतक उत्तर प्रदेश में रेल दुर्घटना, कतेको आदमी के जान जाय के आशंका। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित। नमस्कार।